गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आठम दिनके कथा दै छी। आठम दिनके कथा अइ, जहन गौरी तपस्या कऽ कऽ चलि एलखिन हँ तऽ बड़ बरियात महादेवके तैयार होइ छनि। विवाहके दिन फिक्स भऽ गेलनि हँ, आब बड़ बरियाती सब तैयार होइ छनि। से आठम दिनके कथा अइ, से सुनू। जखन मैनाके एलखिन हँ आँगनमे गौरी, तऽ आब ओ सप्तऋषि एलखिन हँ, वशिष्ठ मुनि एलखिन हँ, अरुन्धती एलखिन हँ, सब हुनका आँगनमे एलखिन हँ। महादेव भेजलखिन हँ, जाउ आब हमर दिनके ताकि कऽ विवाहके दिन नियम कऽ कऽ आ कऽ दिअ तय जे कोन दिन हमर विवाह हैत। एलखिन हँ सब, एहि हिमालय बड्ड स्वागत केलखिन हँ। मैना जे छथिन सेहो बड्ड स्वागत करै छथिन। मैना कहै छथिन, एतेक टाके हमर बेटी भऽ गेल जे विवाहक दिन आब आबि गेल। कहियो नहि सोचने छलहुँ जे हमर बेटी सासुर चलि जेतै। गौरी एतेक सुन्दर फूल सनके हमर बेटी गौरी तपस्या कऽ कऽ एलथि हँ महादेव बरके लेल। हुनकर सबटा आबि गेल देखऽवला, सब देखलखिन हँ। सप्तऋषि आशीर्वाद देलखिन हँ गौरीके, मैनाके। देखियौ, सप्तऋषि छथिन मुनि, से माताके आशीर्वाद दऽ रहल छथिन। केहन छवि हेतै, केहन समय हेतै। भगवान विधाता अहाँके जे अइ कल्पना सेहे हो भाग्य अइ। कल्पना करै छी तऽ एतेक नीक लागि रहल अइ, आ जहन देखितहुँ तऽ कतेक नीक लगितै। प्रभु हे माता, कहिया दर्शन देबै हे माता। आब सप्तऋषि हुनका आशीर्वाद दऽ रहल छथिन। सप्तऋषि कहै छथिन से अहाँके विवाहक दिन भऽ गेल। आब अरुन्धती सेहो आशीर्वाद दै छथिन जे हम अहाँके विवाहमे आब आयब आ सब चीज हम करब। मैना बड्ड कनै छथिन। मैनाके आँखिसँ झरझर बहै छनि नोर। मैनाके आँखिसँ बहै छनि नोर। अपन करै छथि पूरा कलोल, कोना चलि जेती हमर गौरी दुलारी छोड़िकऽ, कोना चलि जेती हमर गौरी दुलारी छोड़िकऽ। मैनाके आँखिसँ झरझर झरझर नोर बहि रहल छनि जे हमर बेटी आब चलि जेथिन पर घर, हमर जे छलनि अधिकार उठि रहल अइ, आब हमर पर घर बेटी चलि जेथिन। सप्तऋषि सब हुनकर फागुनके शिवरातिक दिन जे होइए ताहि दिनके विवाहक हुनकर दिन फिक्स भेल। अन्हरियाके शिवरात्रिके फिक्स भेल दिन हुनकर विवाहके लेल। कहलखिन आब अपने सब तैयारी करू, आब हमहूँ सब जाइ छी महादेवके कहल, आब तैयार करथिन बर बरातीके लेल, बात करऽके लेल तैयार करथिन। ई कहि कऽ सप्तऋषिके बड्ड ईसब स्वागत केलखिन हँ। वशिष्ठ जीके बड्ड स्वागत केलखिन हँ, अरुन्धतीके बड्ड स्वागत केलखिन हँ। सङ्ग सङ्ग नारद छथिन, हुनको बड्ड स्वागत भेलनि हँ। ओसब चलि गेलखिन हँ, निकलि गेलखिन, महादेव लग गेलखिन हँ। महादेवके कहलखिन कि अहाँके दिन तय भऽ गेल। फागुनके जे शिवरातिक दिन चतुर्दशीके दिन होइए, शिवराति ओहि दिन होइए अन्हरिया पक्षके, ओहि दिन अपनेके विवाह हैत। ओहि दिनके दिन अपने सबके तय कऽ देलहुँ हँ दुनू गोटाके। आब अपने सब विवाहक तैयारी करू। सप्तऋषिके कहलखिन हँ कि जे अपने ही विवाह हमर करायल जेतै। आब अपनेके निमन्त्रण दै छी जे विवाहमे चलू, बरातीमे चलू। सब देवताके निमन्त्रण दऽ रहल छथिन महादेव। महादेवके विवाहके 4 दिन रहि गेल छनि। आब तैयारी भऽ रहल छनि महादेवके। सब देवता सब अपन अपन रथ लऽ कऽ, विष्णु भगवान, ब्रह्मा जी, गवैया जे छथिन, गन्धर्व से वरुण अरुण, जते 60,000 देवता छथिन से सब 84,000 देवता सब अपन अपन तैयारी कऽ रहल छथिन जे महादेवके विवाह छै, महादेवक बरातमे हमसब तऽ जेबे करब, महादेवक विवाह छै ओहिमे तऽ जेबे करब कहि कऽ सब गोटा जा रहल छै, तैयार भऽ रहल छथिन। महादेवके जे छनि से तैयारी कऽ रहल छथिन। कानमे बिच्छूके पहिरेलखिन हँ, कानमे कुण्डल, गलामे रुद्राक्षके झाँपिकऽ झाड़िकऽ झुरिकऽ सबटा साफ सुथरा कऽ कऽ गलामे देलखिन हँ। चन्द्रमा मस्तकपर विराजै छनि, जटाके नीकसँ झाड़लखिन हँ आ अपन जूड़ा बनेलखिन हँ, ओहिपर गंगा झरझर बहि रहल छनि। हुनकर रूप तऽ अनूप छनि, हुनकर अनुपम रूप छनि। देवोके देव महादेव कतेक सुन्दर छथिन तकर कोनो ठिकाना नहि छै, हुनकर सुन्दरताके वर्णन नहि छनि। लेकिन महादेव कहै छै जाकी रही भावना जैसी प्रभु मूरत मिलहेतिन तैसी। मैनाके तऽ बड्ड रहनि जे हमर जमाय केहन हैत केहन हैत। मैनाके बड्ड सतबै छथिन महादेव बाबा। आब तैयार भेलखिन हँ महादेव। बाघक छाल जे छै नयका से हुनका ओढ़ेलनि, ओढ़ायल गेलनि हँ। मृगक छाल वस्त्र पहिरलखिन हँ। एहि बाजूपर फूलक बन्हलखिन हँ, एहि बाजूपर फूलक बन्हलखिन हँ। हुनकर पूरा देहमे जे छनि श्रीखण्ड चन्दन लगेलखिन हँ, सुन्दरसँ माला पहिरलखिन हँ, त्रिशूल लेलखिन हाथमे, नन्दीके खूब सुन्दरसँ सजेलखिन हँ। सब बढ़िआँसँ सजा गेल। भूत प्रेत सब सेहो सब अपन सजि लेलक, हुनकर तऽ सब छनि, भूत प्रेत सब हुनकर गणे छनि। सब तैयारी भेलखिन हँ। विष्णु भगवान लक्ष्मीके साथ तैयार भेलखिन हँ, ब्रह्मा जी ब्रह्माणीके साथ तैयार भेलखिन हँ, धर्मराज तैयार भेलखिन हँ, गवैया छथिन से तैयार भेलखिन हँ, इन्द्र तैयार भेलखिन हँ, सब गोटा तैयार भऽ गेल। एम्हर हिमालय घरमे बर बराती सबके तैयारके लेल, स्वागतके लेल सबटा तैयार केलखिन हँ। सब देवता रिद्धि सिद्धिके बजेलखिन हँ जे हमर भोजन बनाबऽके लेल। सब जगह जहाँ तहाँके जे लोक सब छथिन सबटा तैयार भेलनि हँ जे हुनको ओहिठमन, हिमालयके ओहिठमन बड़का देवता महादेवके बराती जा रहल छै, के नहि जेतै ओहिमे? ओहिमे तऽ सब जेतै, सभक मोन छै। हमसब मनुष्य छी तऽ हमरो सबके मोन होइए जे महादेवके बराती कनि देखितहुँ, महादेवके कोना बराती गेलनि से कनि देखितहुँ। हमरो सबके मोन करैए जाय लए, नहि मोन तऽ करबे करैए जाय लए, सबक मोन करै छै। आब देवता लोकके तऽ बाते किछु आओर छलनि। सबगोटा तैयार भेलथि हँ। मनाइन नारद पहिलहि चलि गेलखिन हँ हिमालयके ओहिठमन। मनाइन कहै छथिन, हे नारद, आब बरातीके आबऽके टाइम भेलै, आब कखन सब बराती सब एतै? कहलखिन, अहाँ दुआरिपर बैसबै की? तऽ हँ, हमरा बड्ड मोनमे लागल यऽ जे हमर बेटी जे तपस्या केलक गौरी, हुनकर केहन बर छथिन, ओहि लए हमर बेटी एते दिन तऽ 12 साल तपस्या केलक, हुनकर हम कनि बर देखब, जे पहिल नैन हमही देखब। हमरा बड्ड मोन व्याकुल अइ जे हम अपना बेटीके बर देखी, बेटीके बर देखी। कहलखिन, ठीक छै। नारद जी मुस्कुराथिन जे महादेव बाबा तऽ सब बात जनै छथिन, हिनका तऽ तेहन देखेबनि, सबक नैनमे नीक देखायत ने, हुनका तेहन विकराल देखेबनि जे सबटा हुनकर मनक बात मोनेमे रहि जेतनि। कहलखिन, ठीक छै, अहाँ नहि लिअ चिन्ता, बैसू। दुआरिपर बैसलखिन हँ दुनू आदमी। नारद जी ठाढ़ छथिन, मैना बैसल छथिन, मैना छथिन, मनाइन एकदमसँ बैसल जे जमाएके तऽ देखबे करब कि देखबे करब पहिल बड़ा। कहलखिन, देखैत रहू। आब बराती सब आबऽके शुरू भऽ गेल। ओतऽसँ तैयार भऽ गेलथि भोले बाबा, निकलि गेलथि बराती विवाह करऽके लेल। एकदमसँ तैयार भऽ कऽ पहिल बराती एलखिन हँ गन्धर्वके। एकदम सुन्दर सुन्दर राजकुमार सब छथिन, गाबि रहल छथिन, नाचि रहल छथिन, एलखिन हँ। तऽ कहै छथिन मनाइन कि बुझाइ इहे हमरा गौरीके बर छथि। नारद जीसँ कहलखिन हँ कि जे इएह हमर जमाए छथि। कहलखिन, नहि नहि, ई जमाए नहि छथि, देवता लोकनिके गवैया छथिन, गन्धर्व छथिन, ई अपनेके जमाए नहि छथिन। हुनका की कहै छनि, भोला बाबाके परतर ई करथिन? ओ देवोके देव महादेव शिव छथिन, तीन देवता, तीन भुवनके देवता छथिन, हुनकर परतर ई सब करथिन? ई तकर धर्मराज एलखिन हँ। धर्मराज, धर्मराजके देखलखिन हँ तऽ मनाइन कहै छथिन कि इएह हमर जमाए छथि। नहि नहि, ई अपनेके जमाए नहि अइ, अखन धैरज धऽ कऽ बैसू ने, अहाँ किया बजै छी? जखन एता तऽ अपनेके हम कहिए देब। फेर चलि गेलखिन हँ। तकर चन्द्र, चन्द्र देवता एलखिन हँ। कहै छथिन, इएह हमर जमाए चन्दासनके। तऽ नहि नहि, इएह अपनके जमाए नहि अइ, ई चन्द्र देवता छथिन। सूर्य भगवान एलखिन हँ। तखन विष्णु एलखिन हँ चक्र लऽ कऽ, एकदम सुन्दर सुशोभित भऽ कऽ। कहै छथिन, बाप रे बाप, इएह हमर जमाए, हमर बेटीके बाप रे बड्ड नीक तपस्या केलक जे हमरा बेटीके एहन जमाए भेल, एहन जमाए संसारमे ककरो नहि छै जेहन जमाए हमर भेल। नारद जी कहै छथिन, कथी लए एते अन्धैर्य होइ छी? अहाँके जमाए एखन अबै छथिन, एखन तऽ ई विष्णु भगवान छथिन। तकर बाद ब्रह्मा जी एलखिन हँ, श्वेत वस्त्र धारण केने छथिन, हंसपर सवार छथिन, ब्रह्माणी छथिन हंसपर सवार, एलखिन हँ। माता कहै छथिन, मनाइन कहै छथिन, मैया जे इएह हमर जमाए छथि। कहलखिन, नहि नहि, ई ब्रह्मा जी छथिन, सृष्टिके रचैया छथिन, महादेवके परतर के करत? आब हुनका आर मनमे एकदम एकदम फूलल जानि मोन, जे हुनका एकदम गर्व होइन अपना बेटीपर जे हमर बेटी एहन जमाए केलक, एहन बर लेलक। आब महादेव बाबा ई बात जानि गेलथि। महादेव बाबा की केलथि? 5टा मुँह बना लेलथि, 10टा हाथ बना लेलथि, 3टा नेत्र बना लेलथि। धध धध जरि रहल छै, माछी पीछी लागि रहल छनि, साँप फुकफार मारि रहल छनि, भैंसके छाल पोढ़ि लेलथि ऊपरसँ। भूत प्रेत सब डम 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 करै छथि, एकदमसँ हा हा हा, भी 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 भी, भन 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 भन, बिनी बिजनी पचैया घन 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 सब करै छथिन। आब अबै छनि महादेवके दूतसँ। महादेव तऽ बुझि गेलखिन जे बड्ड हिनका शौख लागल छनि, हम हिनका नीक जकाँ शौख आइ पुरबै छियनि। बैसल छथिन मनाइन, कहै छथिन, कखन एथिन हमर जमाए, कखन एथिन? धैरज धरू ने, अबै छथि अहाँके जमाए। अबै छथिन। आब एहन डंका पीटै छथिन, भूत प्रेत नंगे नाचि रहल छथिन, डमाक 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 डम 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 मारै छथिन। आ मैनाके करेजा धड़कि रहल अइ, धड़कि रहल अइ। मैना कहै छथिन के आबि रहल छथिन? अहाँके जमाय अबै छथि, त्रिभुवन नाथ छथिन, आबि रहल छथि जमाय, करेजा थामि कऽ बैसू। आब नारद जी बुझि गेलखिन जे महादेव रूप बदलि लेने छथिन। करेजा थामू, करेजा थामू मनाइन, करेजा थामू। आब ओ भूत प्रेत सब जे नाच गान करैत हुनका करेजा उल्टल जा रहल अइ, उल्टल जा रहल अइ। आब कहुना कऽ कऽ शान्त कऽ कऽ नारद हुनका मुँह पर पानि छिट छिट कऽ, पानि छिट छिट कऽ हुनका आग करै छै जे देखू ने जमाय आबे। देखै छथि महादेव एलै तऽ 5टा मुँह छनि, एक मुँहमे सँ आगि निकलै छै, एकटा मुँहमे सँ पानि निकलै छनि, एकटा मुँहमे सँ नोर निकलै छनि, एकटा मुँहमे सँ लेर पोटा निकलै छनि। हाथ 5टा छनि, पाँचो हाथमे सब त्रिशूल, खप्पर, चक्र, तीर, धनुष सबटा विराज रहल छनि। सौंसे देहमे छाउर लसरल छनि, साँप सह सह करै छनि, बिच्छू फुफकार मारै छनि, बिरनी पचोइया ऊ करै छनि, भीम हा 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 करै छनि, बिरनी गीत गाबि रहल छनि। ई सब जे मैना देखलखिन हँ से हुनकर ऊपरके साँस ऊपरे आ नीचाके साँस नीचे। कहै छथिन हमर गौरी एहने बर ला एते तपस्या करैत मैनाके बेहोश भऽ गेलखिन हँ। मैना धरामसँ खसि पड़लखिन हँ धरती पर। हाहाकार मचि रहल अइ जे मैना बेहोश भऽ गेल, मैना बेहोश भऽ गेल। आ शंकर जी तऽ हँसि रहल छथिन, शंकर जी तऽ बुझि रहल छथिन। आ जते लोक आयल छथिन से नीक देख रहल छथिन शंकर जी के, नीक दुल्हा गौरी के, नीक बर, नीक बर। आ मैना धरामसँ खसि पड़लथि आ मैना एकदम बेहोश भऽ गेलथि। आ मैनाके बेचैनी करैत करेजा उल्टैत उल्टैत मैना खसि पड़लखिन हँ। आइके वीडियोमे इएह छलए, हिनकर महादेवके बड़ बरियात छलए। नवम दिनके कथामे हुनकर मैनाके मोह भङ्ग हैत, विवाह हैत, माताके रूप बदलथिन, मैनाके मोह जे छनि से भङ्ग भऽ जेतनि। से काल्हि कथामे, नवम दिनके कथामे अपने सबके कहब। अपने सबके वीडियो नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, हमरा मैसेज द्वारा जरूर खबर करबै जे नीक लागल कि नहि नीक लागल। हमरा तऽ जएह अबैए सएह दै छी, आ हमरासँ किछु गलती हैत तऽ अपने सब क्षमा करबै, क्षमाके योग हमरा देबै जरूर। जय मिथिला, जय माताजी।